गेलै बेटा रौ। अरे बाप जे तोहर देखतौ तऽ बड़ बात कहतौ, बुढ़बा होतै अमिल पीने। पहिने चलिए ना बाबू, आइ तोरो पिटतो आ हमरो पिटते, केला ओंगरा ओंगरा के। कैला तऽ तो गवाही नहि हमरा बकबे रौ, तो कहियही कि ना जे बाप मायके लेट भऽ गेलैए, दोकानमे टाइम लागि गेलैए, एगो साड़ी की लेलियै, बड़का भारी भऽ गेल हमरा। चल नीमनसँ। ये गाँव न गीत कैला मुँह ताकै छी? ये हमरा नहीं अबै है, यहीं उठा, अहाँ उठा ने। ये माय गे, केना गीत गाबी से तऽ अयबे नहि करियो हमरा बुते, हमरा नहि हुआ। बापो जिंदगी में गीत तीत नहि छी सिखने ये। हे भगवान, काकी रे छल तऽ कते नीक गीत गाबि दै छलै। बैसू एहने इंतजार करियो ना, आब अयती तब ना। ओते गीत गबै छलै, एकोटा गीत नहि सीख पेलियै। ये ये जाउ ने कन काका के बोला के लेना। ये हम जइयै? हाँ, ये जाउ ने, अहाँ कहबै ने तऽ चलि एतै तुरन्ते। हमरा घर का कोई देखती तऽ मारे बात कहते ये, तैयो अहाँ सबके कहला पर जाइ छी। बुझाइत ने नहीं देखत कोई, कनिका मीठ बोली बोली बजबै ने तऽ एतै। जाउ ने। जाइ छी। काकी, काकी, आइ काका। है, केकरा खोजे छा? ये माय, कहलियै काकी कहाँ है? है, काकी ताकी दे गेले साहब की हरामी मरे ला। कैला ओना बजै छी? कथी वाला झगड़ा उगड़ा? बचते नहीं आय, एक जुगे गेलेगा छौड़ो के साथ में लके गेलेगा। बाजू ना धीरे धीरे। कथी धीरे धीरे बचते? घर में अभी तला खाना नहीं बनल है, भूख लागल या। तऽ हमरा पर कैला पिताइ छी? तो पिटेते नहीं। होते काकी एते तऽ पठा। आ तोरा बाप के जान छियै तऽ पठा देबऽ। भाई के ई साल की एक जुगे निकल ली, अभी तक ला घर में नहीं एले। आइया तोरा गर्दा गर्दा नहीं उड़ल यौ तो फिर हमरो नाम नहीं हगना। तू या सार बेटी घर में खेले गेली। अरे, यहाँ के आबे है गीत गाबा? ये ओतबे आबै है, आब कथी गाबै से आगा? ई कहाँ एलियै? गे माय गे। ये कहाँ एली काकी? दूर जा, केहन आदमी घर पठा देलियै। काकी ही बाजार चलि गेल, अखन तक ल नहीं आयल। बुढ़वा मारे पीट के हमरा बात कहि के भगा देलक। ये आइ राति कथी करबी आब? यो सबसँ बढ़िया आइडिया आई हमरा लग, हम तऽ बिसरा गेल छलियै। यो कथी आइ? ये डीजे लबै छियै आ डीजे में बजा के पाँच गो गीत आ नाचो लेब आ समो खेला देब। हाँ ये गे माय गे, ओते दिमाग छल तऽ कतऽ छलै बुद्धि धैने पागल आदमी। जाओ जाओ जल्दी लगे आइ। ये आब ने मजा आइते, डांसो कऽ लेबी नहीं? पाँच गो गीत में नाच लेब आ चलि जायब घरे सुत। हाँ ये आउ ने जल्दी, लेट होई है। सटि गेलियै। ये खोजऽ में टाइम लगै है नहीं। हाँ ये बताओ बताओ, आब ने नीक लगतै। हटू ना, देख देख कऽ नचबै बढ़िया से। बजाउ ने ये। रुकू ना, मिल ये हमरा बजबऽ देब कि नहीं? ये कते मिलै ने छी? ये ओहि में सेटिंग सब मिलबऽ पड़ी है, रुकू ना। बंद कर। कैला ये? कथी कर जा सब? कथी करै छै? सामा खेलै छियै। सामा एना खेली है? तऽ केना ने खेले? हे, सामा खेली है मुंह से गीत गायब के, ई डीजे बजा के डांस करके ना। पहिले हम अपन कतुक से गीत बजा के नाचब, अहाँके कथी होइया? दूरे तेरी, अहूँ सब ना। ए, ये लो से जाओ चुपचाप, यहाँ सन बहुते के देखने छी। अहाँ सब ना संस्कृति के बिगाड़ रहल छी। अरे, बचबै छियै। बड़े लुरि हवा गाबऽ के तऽ गाबि दियौ ने, गाबि दियौ तऽ 10टा गीत। लड़का सब सामा खेली है, गीत गबी है। तऽ लड़की सब कुछो करते तऽ यहाँ के गला करे जा फटैया आँय? जे मनुष्य करू अहाँ सब। तऽ जाउ कुछ ने। जाय लिअ बजर से तऽ। जाय, जाय। निकलिए ना, खोजऽ लगेलियै। टाइम पास करिए, बताओ ये। ये फेर करुआ, फेर गोले गोले घूमि के अपना सब। हाँ, ई वाला बढ़िया गीत है। भैया के अंगना में सामा खेलायब हम कार्तिक इजरिया के रात, खेलब सखिया सहेलिया के साथ, खेलब सखिया सहेलिया के साथ। भैया के अंगना में सामा खेलायब हम कार्तिक इजरिया के रात, खेलब सखिया सहेलिया के साथ, खेलब सखिया सहेलिया के साथ। ये कते नीक लगै छै ना? ओ गीत नहि गाबा के भाई, लिपस्टिक तऽ बुला लेली ना। बस बात खत्म। ए जाए, ई बंद करू ना ये। बंद करू। ई बंद करू ना। गे माय गे। ये काकी। ई कथी करै करे जाइ छियै ये? सामा खेलाइ छलियै ई काकी। बा लबरी कहीं के आइ हा सामा चकेबा में लोग भैया के गीत गबै अपना मुंह से तखन ने बहिन जब गीत कहतै तऽ भैया के औरदा ये बढ़तै। काकी अहाँ छलियै कतऽ न कतऽ मार्केट गेल हमरा सब बुते तऽ गीत गायल नहि होइते दुआरे बीच में बजा कऽ अपन तखन डांस का कऽ कल लेलियै। बर्दाश्त करती ना हमरा तऽ लेट लागि गेलै। काकी ये अब आइले छी तऽ दू तीन टा गीत गाबि दियौ ने। ए कनिका घरे जाइ छियै बुढ़बा होतै तब काकी, नहि काकी हम सब दूटा गीत छियै दूटा पर डांस कऽ लेने छियै अहाँ तीन टा गाबि दियौ। डांस लोग करे रे बा बेटा। माय ना। कनिके कनिके कनिका रह दियौ ने ये। कनिके बैठ रह। ये बैसू ना यार। बैसू बौआ ये। चलिते के चलिते चलिते के चलिते बड़ छलियै अहाँ जे सामान गबैत रहै छी ने तऽ हमसब पछा पछा गाबि लै छियै ओना नहि होइ है। तऽ सिखबह कहिया कहऽ तऽ? हाँ, अहाँ सिखा देब। तऽ जे आइ तीन चारि दिन भेबे कैलियै, कम से कम 8-9 दिन होतै तब ने सिखबै। अच्छा ठीक है ला। गंगा रे जमुना के ये हो चिकन माटी हे बोला बेटा। गंगा रे जमुना के ये हो चिकन माटी हे आनी दे या सबको भाई या गंगा पैसी माटी हे बनाए दिया कनिया भौ जो सामा चोर चके बाहे खेला जे ती सबको बहिन आ दिया धीराती हे खेला जे ता सबको बहिन। ओते राति भऽ गेलै अभी तक नहि एलै सारटी बाजार से। हम जे भुखले सुतलियै आइ तऽ कोनो बात नहि सुति रहबै लेकिन ओहो सार बेटीके नहि सुतऽ देबै भरि राति। जेना कि अभी हम तड़पि रहल छी भुखले तेनाहिते तड़पा तड़पा के मारबै सार बेटीके छोड़बै नहि। काका। हाँ बौआ। की बात बड़ पितायल बुझाइ छै? पितायल रहबै नहि आँय? कैला? एक जुगे गेलै तोहर काकी बाजार आ देखी टाइम कते भेलै अभी तक ला नहि एलै आ छौड़ा के साथ में लऽ के गेल है। आयो 10 बाजि गेलै। हाँ 10 बाजि गेलै अभी तक ला खाना नहि खेल छै भूख के पेट में चूहा कूदि रहलै। हे बुढ़बा खाना के बात छोड़ ना तो तोरा तो टेंशन होबक चाही। तऽ टेंशन है की? टेंशन है। अय बैसला से होतै कि जाके तकबह? तऽ किए कत्ता आय अते राति बिराति में अकेले जेबै आ कोनो चोर डाकू पकड़ के उठा के लऽ के चलि गेल तऽ हम की करबै? काका हो एकटा बात कहियो। कथी? ओहि टोल में सामा के गीत होइ छलै बुझला? हाँ। हमरा बुझाइ छल कनिका कनिका हाँ। काके के आवाज जिका सामा खेलाइ है मौगी। हमरा बुझाइ छला पता नहीं है कि नहीं लेकिन काके जी के आवाज बुझाइ छल। अच्छा ठीक है जाइ छियै तकै ला अगर जे भेटलै सार बेटी ने हाँ। ओकरा बपहिया से भेंट कर। पहले जाके ताक ना तब तब ताहिके बाद बपहिया से भेंट जाइ करिहे। छी रे हमरा घर के कनिका देखैत रही है। रखवारी करै छी हम। ई कहै आ चुगला लगन बिता कयलै ससुरारी में पाकल पाकल दारी में ना चुगला लगन बिता कयलै ससुरारी में पाकल पाकल दारी में ना चुगला गेलै हमारे घर आ बुढ़वा मारि देलकै करते देखो कन्या के दे दो टांग पिचा गेल। दिमाग नहीं है हल्ला करती तने सुनती ये। तोरा दिमाग हौ देख त घड़ी में कते टाइम बजलै। घड़ियो नहीं देखते बेटा रो मोबाइल ए में। देख रे सारे देख देख। बेटा हो सार नहीं हो रे बेटा काम है। जरुआ पिछा है। 10 बाजि गेलै। 10 बाजि गेलै। आइ की करै छली बाजार में रे? ए बे सुनू एलियै। हां कैला एते आमिल पीने छी आँय? हम गेल छलियै बुझऽ वाला आदमी छी बेटा के लऽ कऽ गेल छलियै कोनो अकेले गेल छलियै कोनो छड़ा मर्दवा संगे बतियाइ छलियै जे अहाँके टेंशन ए, होइया। उठ उठ काका काकी सबेरे एलियै हम सब गीत गाबऽ ला बैसा लेलियै। डीजे बजा कऽ नोचै छलै। कथू बजा के नचै? कथू बजा के नचै? हमरा सबके गाना केला ने मारै छी तखन तऽ से आके देखै छी बड़ पिनकै छी। हम हमरा बहु पर पिनकै छी तोरा सब पर नहि। हमरा सबके देखबै तऽ हम कथी शांत रह, सिखबै, आँय? शांत रह। हमरा आदत है भऽ गेल 10 जूता का डेली मारै। हे मौगी मागे जब तू एबो केला बाजार से त ऐन बैठ के तू गीत गाबऽ लगला। गाबऽ ला कनिया कहि देलकै चल बेटा चल। कोई उठा दियो ना पागल हो ना। चल बेटा रो चल। खाना बड़ा कैला मारै छी। खाना कभी खाना क्या बनता है क्या बाव हम जाने छलिए यार। देख बाबूजी। सुनो हाँ। हम दोनों मतार बेटा नाश्ता के लिए हला समोसा लेने छी चल। ए यार बस समोसा के त भूखले मर जतो। पहले रात में अपन चप्पल ला लेन माँ या हो। ला लेना बेटा ओइ साइड से। नहीं तो हमरा काम कर देख। हाँ। तू तो मार्केट जाय छे हम के लज्जी त हम जेबो त लेट लगतो त तोरा त मिर्गी लागतो त दूगो समोसा छिउ ले। अभी तो हल्ला नहीं करू काकी ये ये समा फेर कलवा तब फिर जा ना तावा बैठ फेंक मारे के पता की ने तो दतिये लगा देबे। गोर लगे छै 5 शाम मिनट चको शाम चको वाला फकरा पढ़ के फेर ये काकी ये काकी काकी जल्दी पास में शांत रह या तो क्या ओकरा मार एकेटा गीत गाय ए मार रे के फेर करे के ई। या याम ना गे my गे चल गेले अब के ये। समा फेर करबै। टेंशन के ला ले छी 5 गो गीत